चलिए। आ आ आ आ आ मैं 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 आ आ छेदवाइला छेदवाइला छेदवाइला, नाक छेदवाइला, कान छेदवाइला, कान के गुजी बाहर करवाइला। जेकर नाक जाम हो गया है नाक को साफ करा लीजिए, जिसको कान जाम हो गया है कान साफ करा लीजिए। अरे कान का छेदा जाम हो गया है तो कान छेद देंगे, नाक का छेदा जाम हो गया तो नाक छेद देंगे। छेदवाइला छेदवाइला छेदवाइला। झुमका झुलनिया हो चाहे कर दनिया चाहे कजरा के दार, तोहर एक मुस्कान हमर सोलो हो सिंहार। गदा गदा बर्तन बासन सब माजि लै छी आ सवेरे सकाल खाना पीना बना लेबै, कियाकि घर में अकेले छियै। ससुर जी गेलखिन हँ कुटमैती करै ला, ताइ ओते खानो पीना नहि बनाबे के पड़तै। अकेला पेटला की बनेबै, कनी मनी बना लेबै बस भऽ गेलै। छेदवाइला छेदवाइला, नाक छेदवाइला, कान छेदवाइला। कान के भूर जाम हो गया है, नाक नाक के छेदवाला भूर जाम हो है। गया है। छिदवाइले छिदवाइले छिदवाइले। कितिया ये कितिया नाक का छेदा बजाव जे। या नाक वाला। हाँ हाँ नाक कान छेदै छियै? हाँ हाँ, कान छेदते हैं, नाक छेदते हैं, कान के गुज्जी साफ करते हैं, बुझे कि नहीं? हाँ। आपका जो है नाक के भूर जाम हो गया, भूर को क्लियर कर देंगे। अच्छा। कान जाम हो गया उसको कान को क्लियर कर देंगे। क्या करवाना हमरा है? ने कान क्लियर करावे के छै ने नाक क्लियर करावे के छै। हाँ हाँ। एकटा कान तऽ छेदल है, तीनटा चारटा भूर कऽ दिअ कि डिस्को वाला कान में के जे रहै है से पेड़ में झटका वाला। ओ डिस्को छेदिन हाँ, करे भाई। डिस्को छेदिन करे। आओ बैठिए बैठो। बैठिए। आओ अरे ने। हम तो वही करते हैं ना। आए आ गया आपके गांव में, शहर में, आपके मोहल्ला में कान कहलियै छेदने की? वाला ढोरबा कुमार। हे, दुखाब नहि ज्यादा, नहि तऽ दर्द करैत रहै है, ओरिया के छेदब की। सुइया निकाल दीजिए, सुइया सुइया से निकाल छेदबै? दीजिए। गे माय गे माय, सुइया से छेद हमरा डर लागे सुइया से। गे माय गे माय, हम नहि कान छेदब, हम नहि कान छेदब। गे माय अरे गे भाग काहे रही है? हमरा नहि छेदाबे के या। अरे रुको ना, छेदवा लो ना। गे दे गे दे। अरे छेदवा लो। नहीं, हम नहीं कान छेदब। हाँ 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 हाँ। अरे गे माय गे अरे माय। भागती काहे है? अरे हमरा डर आपको लागैया। देखो, छोटा सुइया जो है ज्यादा भक भकाता है, मोटा सुइया आपको भक भकाएगा नहीं, बुझे कि नहीं? हौले हौले आपको छेदा करेंगे। नहीं, रुकिए, हमरा रुकिए। डर लागैया। अरे बैठ। अरे नहीं, हम छेदब, जाओ अहाँ। अरे बचिए ना सिर से, बुझिए। आय अरे कितना आदमी को छेद दिए, अरे आपको छेदेंगे तो कम दुखाएगा। बैठिए बैठिए। दुखाएगा ना ना? बैठिए। नहीं दुखाएगा ना। हे, धीरे धीरे छेदब। एक्सपीरियंस है हमको, एक्सपीरियंस है। चला के हमरा दुखा जाए। आपको पिजा रहे हैं, पिजाने के बाद आपको कान के छेदा करेंगे ना। आय कनकेटा के भूर करब, बड़का भूर नहीं करब, बुझलियै? छोटा सा ही भूर करेंगे। हाँ। है ना? हाँ। ज्यादा भूर नहीं करेंगे, काहे हमको 20 साल का एक्सपीरियंस हम है। तऽ कुमार में जे कान छेदले छलियै, हाँ, तऽ ओ हाँ। कनकेटा के सुइया छलै, देखियौ ने, अखन तऽ कनिएटा के भूर है। गे दैया गे दैया है, चला ठुक धर छै जमो है जमो है। हे, छी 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 छी। देखिए सुइया जो अखनी पिजाए हैं उसको लरम कर रहे हैं, ओ मुझे लरम होय के बाद नहीं दर्द करता है? कैसे दर्द करेगा? आय लाहे लाहे आपको घोपेंगे, तकर बाद छेदा क्लियर करेंगे। अच्छा ठीक है, करू बुझा? करू छेद करू। चलिए, तैयार हो जाइए, और तैयार। यहाँ के छेदब, हमरा दुखैतै तऽ बुझि जेबै हम की करब अहाँके। चलिए ये कान में छेदाइएगा। हाँ। आय घुमा गे। रुकिए। चलिए। डर लागैया। चलिए झुकिए झुकिए झुकिए। घुमा गे। ए, हम नहीं छेदा। ए, रुकिए रुकिए। आ, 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 आ। अरे छेदा इसी तरह ज्यादा भोका जाएगा। गदैया गदैया सुनाई दे यो। गदैया गदैया ई मंगला के बहू के कोन मर्दवा से पटकने है, हम ओके चिचिया है तैयार मर्दवा छोड़ है। देखत त हम जा छे मंगला बुआ के कहेला, एना नहीं भागतै जब तक नहीं कहबे तब तक। छिल मिलाओ नहीं। कोन ना के छेदा करै छी, कोन ना के छेदा करै छी, देह पर चढ़ के छेदा होय है। बुझिए। हाय अरे अहाँ भैंसी- छेदे वाला छी कि ढंग करै छी? भैंसी को जखन नाचता है तब हाँ। क्या गो मर्दवा उसको पकड़ के पटकता है? हम की जाने गेलिए? कम से कम 5-7 गो मर्दवा मिल के भैंसी को पटकता है तब उन भैंसी न खाता है। अहाँ के कहै के मतलब की है कि हम भैंसी छियै? आय कि लोग छियै? पागल कहीं के। फिर आप भी आपके शरीर में भी जान है ना, तो देह पर चढ़ के छेदाई हो जाए तो फिर उसमें जो है कछमछा जाएगा तो भूरा जो है ज्यादा फैल हो जाएगा ना। जमा जमा हमरा डर लागे है ओ या के चलिए चल तो तोर बारी हो। चलियो चलियो ले ले चल 100 रुपया दे पड़तो कम से कम। अगर हम जीत लियो हम राजा बन लियो तो तोरा 100 रुपया दे पड़तो, तू बनबी तो तोरा दे पड़तो। हमरा ठीक है, हम ही बनबो राजा। हां ले ले चल मार दे मार दे हमरे पानी हो लगलो। हां अच्छा कोई बात नहीं, हमरा मार लेना तोरा मार ले ले ले। ये भौजी की हाल समाचार है? भुटिया भौजी की हाल समाचार? अहाँ सब यहाँ पर कथी खेले छियै? लूडो खेले छियै। आब खेलू ना, सट्टा लगाबै छियै 100 रुपये। आउ ना हे उ त बाद में खेलब, हमरा नहीं खेलब जे हम खेलब, हमरा सिखले पड़त। एगो बात अहाँ के कहै ला एली हन। कोन बात कहै ला? एनी आउ एनी आउ देखी एनी आउ, अहाँ कथी कहै ला एलो? की हां अहाँ के अंगना में कनिया अकेले छल ना? हमरा घर में के है? कने एकटा हम छै, हमर एकटा बहू है। बाल ने बच्चा नींद पड़े अच्छा, हम अपन काम काज में इधर उधर में रहै छी, बहू अपन अकेले रहै है घर में। तो वह तो कहली हम अहाँ के अंगना में गेल छली कोई कामे से, लेकिन हम जे देखलियै मर्दाबा के अंगना में तो हम भागले चलि एली। हम कोन मर्दाबा के? मर्दाबा के अंगना में अहाँ के कनिया के पटकने छला मर्दाबा चढ़ल छलै। अहाँ के कनिया खूब चिचिया छलै। हमरा कनिया के एगो मर्दाबा पटकने छलै चढ़ल छलै? हां चिचिया छलै, अहाँ के कनिया छोड़बे नै करै छलै मर्दाबा। है ई कोन बात बोल छी, कोन बात बोल छी? अरे मनसुखा ई देखी त हमरा अंगना घर खुला रह के त कोई मर्दाबा घुस जेता पटक के ओकरा देह पर चढ़ जेतै। चल तीन समय खराब है देखी ना। चल बाप रे बाप रे हम चल मनसुखा चल। हां चल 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 देखी बहुत पता चल रे। भागल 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 छेदा गेल छेदा गेल छेदा गेल छेदा गेल। हे अरे बाप हे सरवा करी छै हमरा बाप चाहे के की करै छै? हमरा बाप पकड़ के हमको काहे मार रही है यार, हमको काहे मार रही है? तू हमरा बाप के दे पर क्या चढ़ल छल रे? हमरा बाप के दे पर क्या चढ़ल छल? हां अरे खुला रहते के मतलब कि जे मन है से ढुक जा। अरे चढ़े हुए थोड़े थे। आपके बहू का मैं कान छेद रहा था इस सुम्हा से। कान छेदे छली? हम ना कान छेदने वाले हुए आई सुम्हा से। हाँ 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 सरवाई सुम्हा से कहीं कान छेद ले काने फट जते। हां बुझिए आपकी बहू कहा कि हमको डिस्को वाला लगाना है नथिया सब इसमें। अच्छा। ये 5-6 गो छेदा कर दीजिए। हाँ गे मोगी। हाँ हाँ गे माय कान बिना उहे फर ले जा है। इधर सुन ना, तू की काली मर्दवा के डिस्को वाला छेदे भी? हां हां हां। ओ तोरा छेदावे के बड़ा शक हो ने, एकरा पकड़ तोरा जा जा मर्दावा चल मर्दावा चल मर्दावा चल छेदे छोकरी मार देतै ओना ने मार संग कहि के जेकरा मारे तकरा छेदा मर्दवा के घर में ढुका लै है। हां आ ढुका के चढ़ा लै है देह पर। अरे हम ही सुनी जा बने से घर में ढुक जाय है। बात के बुझे नहीं सुने छै, लबर लबर करे छै कान छे। तोरा छेदा जाम भ गेल छल त हमरा कहता हम तोरा छेदा क्लियर कर दितियो। कोन जे छै दोसर मर्दा के ढुका के छेदा क्लियर करे छै? हां हम चलते हैं भाई साहब, चलते हैं। कहां चलती कहां चलती कहां कहां हैं कहां चलती? अपना घर जाते हैं, पाई नहीं लेंगे आपको। पाई नहीं लेंगे? नहीं जबरदस्ती उसको कान में भूर किया, उसको खून निकल आया कान से, उसका इलाज कौन करेगा? कौन करेगा? पैसा नहीं करेंगे हम, थोड़ा अपने मन से। लाओ तुमको पिछवाड़ा में भूर करेंगे, मुंह करो उतारा पूरा। बाबू अब चल निकल। अरे कितना घुसा था? आय पूरा घुस गया था पूरा। हाँ जहिना तू लोग के जे छेदा कर छी ना नाक कात रहे तोरा गैर छेदा कर देले। एक बीत था, एक बीत का घुसा दिया जो हम तोरा बाबा सिर उखड़तो उहे बात पर। जाओ जाओ। इतना दिन से लोग को छेदते थे लेकिन आज हमको पकड़ के छेद दिया लोग, हमको छेद दिया। साला काम ऐसा कर रहे हैं आजकल तो लोग छेदबे करेगा। चल मोगी चल, तोरा छेद जाम भ गेल ना, तोरा भूर जाम भ गेल ना। चल तोरा बढ़िया से क्लियर करब, चल बढ़िया से तोरा हम क्लियर करै छौ घर बंद क के। या या।